चलो शुरू करो। नमस्कार। देवरा पैठा एकटा युवा क्लब जे एहिसँ पहिलेसँ दुर्गा मन्दिरमे कार्यक्रम छलै, ओहिसँ मतलब जतेक किछु पुरस्कार उस्कार जे दुनिया जहान छलै वितरण से भऽ गेलै, पैसा चावल दुनिया जहान, हँ खानदान जे चीज हइ जे अपन धऽ देलियै, ओकरा दऽ देलियै। आ तकर बाद हमसभ घरे आबि उगा कऽ फेर हुनकर ओकरा घर पर आकऽ हमसभ घरके फोटो आओर जरूर सब सर सब देख रहल छै, ओकर घरके आवश्यकता केहन हइ आ ई कार्यक्रम केहन हइ जे जरूर हमरा अहाँके सब सफलता होतै, जे माँ जानकीके कृपा होतै तऽ जरूर होतै सफल। जेना अखनी युवा सब 10 आदमी छियै, अखनी जे हिसाबसँ हम अहाँ सब छियै ओहि हिसाबसँ एहि हिसाबसँ सब युवा सब जे रवि मेधामे तऽ जरूर अपना देवरा पैठा एकटा युवा क्लबके शोभा आओर अगाड़ी बढ़तै। किएक तऽ अखन तऽ 18 आदमी या 20 आदमी चला रहल छियै, तऽ ऐसे नहि होतै तऽ 18-20 आदमीसँ। आ हमसभ वादा कऽ लेने छियै, अगर कोइ रहबो करतै नहि रहतै तऽ हमरा सबके जे हइ माँ जानकीके कृपासँ जरूर हमसभ अगाड़ी बढ़बै। 50 रुपैआ खर्चा कयलासँ कोइ अथी नहि होइ छै, भेट नहि जाइ छै। तऽ ताहि दुआरे जतेक युवा सब छी जे मतलब जतेक युवा सब छी हमरा सबके सहयोगतामे आगू बढ़ाउ आओर शोभा बढ़ाउ। हँ, आ अखनी एहि घर चलबै ने हमरा शोभित महतो के दूरा पायल छी, अभी इहे घर छै हुनकर। हुनकर हुनकर जे शोभित महतो अपने के स्वर्गीय भऽ गेलै, जे सब सर सबके मालूम है, जे सब सर सबके मालूम है कि शोभित महतो जे स्वर्गीय भऽ गेल छै, तऽ उनके पत्नी ने बेटा है ने बेटी है, असहाय आदमी। तऽ एहि व्यक्तिके लेल हम अहाँ नहि सोचबी तऽ के सोचतै? समाजमे जे है जे व्यक्ति तेहन सब नहि है जे नहि सोचतै। अखनी हर जगहमे हर गाममे क्लब युवा क्लब खुलि रहल है। जेपरामे नहि छलै, रुपैठोमे खुलल है, जेपरामे नहि छलै, ताकि खुलल छलै, जेपरोमे खुलल छलै, नहि खुलल तऽ छलै से बात नहि है। हमसब नैने रहियै, नैने ताहि टाइममे रहै खुलल, लेकिन चल नहि आ विकासो नहि भऽ सकलै। कैला तऽ सबसँ पहिले सबके जानकारी हेबे करे कि अपनामे नवयुवक युवामे हर रङ्गके खाना पीनामे रहै तऽ एक दूसरेसँ मतलब नहि रखै। तऽ तेहन सोच विचार हमसब कोनो युवाके कहै छी जे ओहन सोच विचार नहि राखू, जे अपना समाजमे की रङ्गके चलै हइ, कोन ढङ्गके चलायब हर चीज। आ इहो बात एकटा कहै छी कि युवा सब छी घरे, हमसब बाहर रहऽवला छी। हम सबसँ पहिने हमसब एकटा चीज बन्द करऽके कारण हमसब कहै छी महिलाके डांस, दूसरामे भोजपुरी गाना, ई एहिमे नहि आबऽके चाही। तकरामे युवा सब अहाँ सब अपने घर पर छी, ई केहन लागल अहाँ सबके? गलत या सही? हँ, हर जगहमे होइ है, लेकिन एना नहि होइ है जे मतलब अपन देखियौ कि गाना बजै है तऽ ओहि समयपर आदमी नहि देखी कि हमरा शरीरपर की है न। डांस जब भी करै है तऽ अपना मतिमे रहै। हँ, अपना मति गतिमे रहै है तऽ मतलब औरत रहै चाहे जेंट्स रहै, ओहि टाइममे ओ नहि देखी कि हमरा अथी पर की सब है। तऽ तेहन कारण सब हमरा सबके ई चीज सब हर चीज जे है ने हम बंद कराबऽके अभियानमे छी हमसब। तऽ आब जे सब सबके मालूम है कि आइ हम जा रहल छी, बंद नहीं हुई गाँव से। आइ हमर परसू काल्हिके हमर फ्लाइट है, हम आइ घरसँ निकलि रहल छी, सब सर सबके मालूम है। हम ओहि दुआरे हाथ कऽ कऽ ई कार्यक्रम हम राखि देलियै। जे कुछ है आब युवा सब अभी घर पर रहल है, तऽ अखनी एकटा युवामे अनिल पासवान सब घर पर है, जे दू शब्द अनिल पासवान सबके जे अनुरोध करै दादा कहि देती, बढ़िया है ना? हर जगह पर किनका किनका कुछो कुछो कहि देबै ने। ठीके छै। अहाँके हमरा हम अहाँ एहि समाजमे रहि कऽ एगो युवा सब नहि कुछो कऽ सकलियै। हमरे गाँवके अहाँके समाजके एगो युवा सब विदेशमे रहि कऽ अहाँके असहाय आदमीके लागि एते कऽ सकै है। हम अहाँ गाँवके युवा छी, एगो एहन मीटिंग करू जे हमहूँ अहाँ ओहि क्लबमे लागि कऽ एहिके मतलब असहाय सबके आओर सहयोग पुरियाबी। जेना गरीबके बाले बच्चा है, नहि पढ़ि लिख सकै है, ओकरा कुछ सहयोग करियौ कि हमर समाज काल्हि भने तरक्की करतै, अगाड़ी बढ़तै। ई सब अहाँके एगो नीक चीज होइ छै। ई नीक ई हमरा अहाँके समाजमे अगर एते भऽ गेलै तऽ हमरा अहाँके समाजमे किछु परिवर्तन जरूर हेतै, किछु बदलाव अहाँके जरूर हेतै। ई अभियान चलबैके हमरे गाँवके युवा युवा सब, एहिके बाद एहिके लागि हमरा बहुत खुशी लगैए। आ साथे साथे हमहूँ एहि क्लबसँ जुड़िकऽ एगो नीक काम अगाड़ी तक बढ़ायब से आशा रखैत हम अपन दू शब्द एहने टुकियबै छी।